यो टक्ला म्यान छ, हाम्रो पिपीको भनाइ छ, यो यो टक्ला म्यान छ र म पिपी छ। देखि भरोसे ले आना का पोज दिए नहीं, हमरा देखल के से पोज कोन न, एकरा पिपी के देखे लिए से वाला पोज दे ना, पिपी के देखे लिए से वाला रे वाला नहीं करना। हैं हां ए वो तो खिसियत है, पिपी के देखे से वाला पोज दे ना, पिपी वाला पोज नहीं से पोज एना वाला एला वाला तब ओइ दी मोबाइल को का कर छ ए छोड़ दे, ओली घुमियो ता देखियो गाइस घुमियो ले भरोसे के ठसकी पर ध्यान ई के है भरोसे रा हाय फ्रेंड्स, केना छै सब? भरोसी के घर वाली केला 4 दिन चले आई हमर टुकला खा खा के पेट दुखाय हमरा। भरोसा भरोसा भरोसी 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 वो बियाह कर ले खाली का कर रे तोरा मारे तंग पतंग भोज किया की बियाह कर लेने भरोसी बियाह कर लेने छी भरोसी बियाह भ गेलो ना भाभी छी भाभी छी भाभी लगा कथि करबी त आइ भैया लोग ने भाभी चुप देखी हमरा मारबी है मार भाई एना के फिर ने मार छी। हां वो त प्यार से तू मार छी। आहा एना कनी मारे देखी मारे के स्टाइल बता दी तोरा हम। घाव जन्नी पर ले घाव से हटा के मारे छियो एना पेट मार नहीं नहीं मारबो त देखी न गत्तर टाइप के मारे छियो। मारी बाबू नहीं नहीं तू मार खाए ले आ बियाह में तो बहुत खाई तू मार खाए नहीं बियाह में का भोज खाए लग अच्छा ठीक है यार ये के यार वीडियो पर लाइक शेयर कमेंट कुछ नहीं करब गाइस। घर में चीज कुछ नहीं करब हम कहै छी, लाइक नहीं करब, नहीं शेयर करब, नहीं कमेंट करब, कुछ नहीं करब। थोड़ा मारबे त मोबाइल चप्पल नानी खाइ भरोसी सबके नानी कर चोरबा चोरबा के टकला मुंडा। देखो गाइस ई कन है